जी चंडी देव दिवाली के ओर से भगवान के दरबार में बड़ी श्रद्धा के साथ शानदार 51 रुपए के दान देने, बहुत बहुत धन्यवाद। जय हो दाने की जय हो, अपने की समस्त परिवार की जय हो। ताबू भगवान के दरबार में अपनी जी अंशु कुमारी, अंशु कुमारी, कुमारी अंशु के ओर से भगवान के दरबार में बड़ी श्रद्धा के साथ शानदार 21 रुपए के दान, बहुत बहुत धन्यवाद। और आओ अपनी जी बसंत कुमार, पिता हीरा यादव, ग्राम ग्राम धकजरी, धकजरी के ओर से भगवान के दरबार में शानदार 51 रुपए के दान, बहुत बहुत धन्यवाद। अब वो अपने जी मन्नू कुमार धकजरी, अपने जी मन्नू कुमार धकजरी के ओर से शानदार 51 रुपए के दान, बहुत बहुत धन्यवाद। जय हो दानी की जय हो। बोले बोले भक्ति विश्व भगवान की जय हो। हाँ हाँ रम नम के, हाँ हाँ रम नम की नदिया बहाली चली जा मैं कोई कोई नहा। रम नम की नदिया बहाली चली जाए ओमा कोई कोई ना। है रम नम की नदिया बहाली चली जा मैं कोई कोई नहा। ब्रह्मा नहाए मैंने विष्णु नहाए, ब्रह्मा नहाए मैंने विष्णु नहाए, भोला नहाए मैंने शंकर नहाए मैंने डमरू बजाए में कोई कोई नहाए। रम नम के, हाँ रम नम के, हाँ रम नम की नदिया बहाली चली जा में कोई कोई नहाए। रम नम की नदिया बहाली चली जाए ओमे कोई कोई ना। है रम नम की नदिया बहाली चली जा में कोई कोई नहाए। हे दीवारी स्थान की बाबू भैया माँ बहन, एना एना से काम चले वाला नहीं है। आ श्रोता बंधु, भगवान के नाम दिल खोल के लेल जाय छै, जरूर भगवान की प्रतिनिधि खोल के लेल जाय छै। जय हो। एन जना की एक लोटा जल एगो 5 साल के बच्चों भी माँ दीवारी स्थान में आबि के माँ दीवारी के पीढ़ी पर ढार सके छै, एगो दीवार एगो अगरबत्ती भी जला के नाना कर सके छै। जल ढारने से अगरबत्ती देखने से भगवान की पूजा भक्ति नहीं होइ छै। भगवान के नाम दिल खोल के लेल जाय छै, भगवान की प्रतिनिधि खोइ के भगवान की भक्ति कैल जाय छै। जरूर। अगर भगवान के मानै छियै, भगवान की भक्ति करे ले चाहे छी, भगवान के दरबार आबि लियै ये भगवान की भक्ति सुनै ले, ते भगवान की प्रतिनिधि खोइ के भगवान की प्रतिनिधि आत्मा के समर्पण कर के माँ दीवारी के नाम से सबके श्रद्धा दिल से दोनों हाथ ऊपर करियो ता तब भगवान जी के दरबार में अपने जी करो। ठाकुर जी के दरबार में अपने जी दीपक ऊपरे यादव कने रहबे, नीचा नहीं करबे। ग्राम धकजरी के ओर से शानदार 101 रुपए के दान, बहुत बहुत धन्यवाद। जय हो दीपक ए बाबू की जय। माता हरि गुण गायला फिर न भक्ति भजनिया, हे माता हरि गुण गायला करला भक्ति भजनिया। ए भैया हरि गुण गायला फिर न आई है समैया। हे भैया हरि गुण गायला फिर आई है समैया। ए चाचा हरि गुण गायला फिर न आई है समैया। हे भैया हरि गुण गायला फिर आई है समैया। ए चाची ताली बजायला फिर न आई है जवानी। दरबार भक्ति में भजन मानव की जवानी भरी लिखैया, ध्यान देबै। संतोष बाबू के लड़का, उनका और से भगवान के दरबार में बड़ी श्रद्धा के साथ शानदार 21 रुपए के दान है, एहि लेल जे की बसोना के निवासी छी। जब मानव के शरीर के अवस्था घट जाइए, जवानी ढल जाइए, बुढ़ापा आबैए, मानव बिछावन ला लैए, मुख की बत्ती सु दांत झड़ जाइए, तो वह समय में मानव भगवान के नाम भी शुद्ध नहीं ला पाबैए। काहे के राम नाम ती मुख से निकलैए आम आम। बाबू ठाकुर जी के दरबार में अपनी जी शंभू बाबू के लड़का बसोना के ओर से शानदार 21 रुपए के आइए अभी धन्यवाद। रविंद्र टावर जय हो, पर्याय जय के हो। निवासी शारदा दिल से 1 से 51 के दान दिए। इन श्रद्धालु को भगवान हर मन कामना पूर्ण करे। बाबू ओहि ठाकुर जी समय के दरबार में में कपिल बाबू के मानव के मुख से भगवान के नाम भी शुद्ध नहीं निकल पाबैए। काहे के राम नाम तऽ की निकले छै जानै छियै ने? कनि बोलियो तहाँ सब। आम आम। आम। जय हो ताबू ठाकुर जी के तऽ दरबार एहि के में लेल भगवान की भक्ति भजन मानव की जवानी भरि लिखे छै। कपिल बाबू आई के है सुपुत्र जवानी भैया, आई है जवानी, आई है जवानी चाची, आई है जवानी, आई है जवानी चाचा, आई है जवानी। आई है जवानी चाचा, आई है जवानी। ए चाचा, हे चाची, ए माता, हरि गुण गायला फिर न भक्ति भजनिया। हे चाची, हरि गुण गायला करला भक्ति भजनिया। ए चाचा, हरि गुण गायला फिर न भक्ति भजनिया। हे चाची, हरि गुण गायला करला भक्ति भजनिया। लंबे लंबे हाथों से ताली क्यों नहीं बजता है? लंबे लंबे हाथों से अबू ठाकुर ताली जी के क्यों दरबार नहीं में अपने जी बजता पवन कुमार यादव है? अधिवक्ता, अबू ठाकुर जी के दरबार में अपने जी पवन कुमार यादव अधिवक्ता साहब, उनका और से भगवान के दरबार में बड़ी श्रद्धा के साथ 7 तारीख 101 रुपए की दान है। बहुत बहुत धन्यवाद। जय हो दानी की जय हो। ए भैया, ए बहना, हरि गुण गायला फिर न भक्ति भजनिया। हे बहना, हरि गुण गायला कला भक्ति भजनिया। ए चाचा, हरि गुण गायला फिर न भक्ति भजनिया। हे चाचा, हरि गुण गायला कला भक्ति भजनिया। रामे नहाय में लक्ष्मण नहाय, रामे नहाय में लक्ष्मण नहाय, सीता नहाय में, सीता नहाय में भक्ति रचाय में कोई कोई लहा रमनम की, हाँ रमनम के, हाँ रमनम की नदिया बहल चली जा में कोई कोई नहाय। रमनम की नदिया बहल चली जाए, वो में कोई कोई ना। रमनम की नदिया बहल चली जा वो में कोई कोई ना।